यह जीवन हमरा सबके एके बेर भेटैत अछि आ जीवन बहुत अनमोल छथि। जँ ई जीवनके जियऽ के अछि तँ ओहिना जी नहि सकै छी तँ यैह जीवन एना कहियौ कि नीरस भऽ जाइ अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया प्रस्तुत कऽ रहल छथि कार्यक्रम आशक इजोत अहाँके परमेश्वर के राह में आगा बढ़ेबा में सहयोग करैत आ अहाँ खुशहाल जीवन जी सकियौ। कृपया कऽ कऽ अहाँ देखू सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनके राह बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँक अभिनंदन यीशु मसीह के मीठ पवित्र और महान नामसँ करैत छी। आजुक दिन जाहि संदर्भक लऽ कऽ हम उपस्थित भेलहुँ हेँ ओ थिक शान्ति आ आनन्द, जे मनुख जातिक लेल बड्ड आवश्यक थिक। शान्ति आ आनन्द। जँ हमरा सभक जिनगीमे शान्ति नहि आबत तऽ आनन्द कतहुसँ नहि आबि सकैत अछि। अर्थात आनन्दक सोता शान्तिये अछि। तहन उद्धारक आठम भेदक एहिठाम बतायल गेल अछि कि हमरा लोकनि उद्धारक आठम भेदक दिस आजुक दिस हमरा लोकनि बढ़ब आ तकरा सीखब कि उद्धारक आठम भेद की अछि। अध्याय पाँचमक आरम्भमे साधु पॉल शान्ति आ आनन्दक कथा करैत छथि। उद्धारक एहि अध्यायमे ओ आठम भेदक बता रहल छथि। जेनाकि हमरा लोकनि कोनो बातक प्राप्तिक लेल भेद सीखैत छी, ओही तरह साधु पॉल एहिठाम ओहि भेदक बता रहल छथि कि हमरा लोकनि कोनाक उद्धार पाबि सकैत छी। तहन शान्ति जिनगीक लेल महान बात अछि। शान्ति जहन जिनगीमे आबि गेल तऽ हमरा सभक जिनगीमे आनन्द सेहो आबि जायत, किएक तऽ आनन्दक सोता शान्तिये छथि। एहि तरहक बात एहिठाम अभिव्यक्त कयल गेल अछि। साधु पॉल ओहि बातक लेल एहिठाम इशारा करैत छथि कि हमरा लोकनि शान्ति जहन पाबि जायब तहन हमरा लोकनिक जिनगीमे आनन्द स्वयं आबि जेतैक। एहिठाम ओ आनन्द कोनाक आबत तकरा दिस इशारा करैत छथि। साधु पॉल अपन दैहिक दशाक रीतिसँ नहि मुदा आत्मिक दैहिक दशाक रीतिसँ ओहि विश्वासक नेवक राखैत छथि जे मनुख जातिके शान्ति प्रदान करैत अछि। अर्थात प्रभु यीशु मसीहके कृपा एहिठाम खूब नीक रीतिसँ अभिव्यक्त होइत अछि, अर्थात झलकैत सेहो अछि। मुदा जँ हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके ओहि कृपाके नहि देखब, नहि बुझब, तऽ कोनाक हमरा सब अपना जिनगीमे शान्ति आनि सकलहुँ हेँ? एहिठाम एक पदमे एहि तरह बतायल गेल अछि, जहन हम विश्वासक कारणे धर्मी ठहरावल गेलहुँ हेँ, तहु ऊपर हम अपन यीशु मसीहक द्वारा परमेश्वरक संगे मेल मिलाप राखब। ई बातक एहिठाम बतायल गेल अछि कि जहन हमरा सब विश्वासक कारणे धर्मी ठहरावल गेलहुँ हेँ, तहि ऊपर अपन यीशु मसीहक द्वारा परमेश्वरक संगे मेल मिलाप अछि। जहिना हमरा सब एहि बातक एहिठाम देखै छी कि जेना हमरा सब परमेश्वरक कारणे शान्ति अपना जिनगीमे प्राप्त करैत छी, ओही तरह प्रभु यीशु मसीहक द्वारा जहन हमरा लोकनि मेल मिलाप बढ़ायब तऽ परमेश्वरक शान्ति हमरा सभक जिनगीमे चलि आयत। एहि पदमे यैह बात लुकायल अछि। जहिना हमरा सब प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास आनैत छी, ठीक ओही कालमे हमर विश्वास प्रभु यीशु मसीहक द्वारा उजागर होइत अछि वा भऽ जाइत अछि। हमरा सभक विश्वास प्रभु यीशु मसीहक कारणे अजगुत होइत अछि, उजागर होइत अछि, अर्थात वएह विश्वासक हमरा सब गोटेके दोसरोके बतेबाक अछि कि किएक तऽ हमरा सभक शान्तिक सोताक दिस बढ़ैत छी आ शान्तिक सोता छथि प्रभु यीशु मसीह। जँ हमरा सभक जिनगीमे शान्तिक सोता प्रभु यीशु मसीह आबि गेलाह तेकर अर्थ इएह भेल कि हमरा सभक जिनगीमे परमेश्वरक आनन्द सेहो आबि जायत, तकरा केओ रोकि कऽ नहि राखि सकैत अछि। कोनो देश आ प्रजाति एहि तरहक विश्वासक कारणे आजुओक जिनगीमे अर्थात आजुओक परिप्रेक्ष्यमे प्रभु यीशु मसीहक संगे स्वयंके राखि सकैत छथि। अर्थात जतेक लोक परमेश्वरक ओहि महिमाके जानैत छथि ओतेक लोक हुनक विश्वासक सेहो बुझि जेताह। अर्थात जँ अहाँ खोजनिहार छी तऽ प्रभु यीशु मसीह अहाँके जरूर मिलताह, एहिमे संदेह नहि थिक। आ यैह विश्वास अहाँके हृदयमे पूर्ण शान्तिके आनि कऽ राखि दैत छथि। यूहन्ना 14 अध्याय तकर 27 पदमे एहि तरहक शान्तिक बातक दिस, शान्तिक वाचाक दिस लऽ जावल गेल अछि। प्रभु यीशु मसीह उजागर करैत छथि। प्रभु यीशु मसीह कहैत छथि, हम अहाँके शान्ति दऽ कऽ जा रहलहुँ हेँ, हम अपन शान्ति अहाँके दऽ जा रहलहुँ हेँ, जेना संसार अहाँके कहियो नहि दैत अछि। हमर भाइ बहिन, प्रभु यीशु मसीह एहिठाम अपन शान्तिके बात करैत छथि। कनिक ध्यान देबैक, प्रभु यीशु मसीह एहिठाम अपन शान्तिके विषयमे बात करैत अछि। ओ बाजि रहल छथि कि हम अपन शान्ति अहाँके दऽ कऽ जा रहलहुँ हेँ, एहन शान्ति नहि जे शान्ति संसार अहाँके दैत अछि। हमर भाइ बहिन, संसारक शान्ति क्षणिक भऽ सकैत अछि, बा एना बुझियौ कि संसारक जे शान्ति अहाँके भेटल अछि ओ क्षणिक अछि। ओहि शान्तिमे कोनो दम नहि, किएक तऽ ओहि शान्ति बहुत दिन धरि स्थिर भऽ कऽ अहाँके लगमे नहि रहत। मुदा जे शान्ति प्रभु यीशु मसीह अहाँके दऽ कऽ जा रहल छथि ओ शान्ति सदाकालक लेल अहाँके जिनगीमे स्थिर रहत। हम अहाँके नहि दैत छी, अहाँके मोन नहि घबराबैक आ नहि अहाँ डेरायब। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 14 अध्याय तकर 27 पदमे। प्रभु यीशु मसीह एहिठाम एहि तरहक शान्तिक कथा कऽ रहल छथि जे शान्ति संसार कहियो मनुख जातिके नहि दऽ सकैत छथि। मसीहक द्वारा विश्वासक कारणे ओहि अनुग्रह धरि जायमे हम बनल छी आ हम पहुँचल छी वा भेल अछि, तैँ अहूँ हमरा सब परमेश्वरक आशा पर घमंड करब। एहि बातक एहिठाम दोसर पदमे साधु पॉल कहैत छथि। कनि एहि पदक एक बेर आर देखियौक। मसीहक द्वारा विश्वासक कारणे, ध्यान दियौक, मसीहक द्वारा आ विश्वासक कारणे ओहि अनुग्रहक धैर्य जाहिमे हम बनल छी, हमर पहुँच भेल अछि, ताहिमे अहूँ हमरा संगे बनल रहब, अर्थात अहूँक आशा आ घमंड जे प्रभु यीशु मसीहमे अछि ओ कहियो एम्हर ओम्हर नहि होइत। एहि बातक साधु पॉल एहिठाम बड स्पष्ट रीतिसँ अभिव्यक्त कऽ दैत छथि। मसीहक द्वारा विश्वासक कारणे अनुग्रह हमरा सभक जिंदगीमे भेल अछि। ध्यान दियौक, मसीहक द्वारा विश्वासक कारणे अनुग्रह हमरा सभक जिंदगीमे भेल अछि आ एहि आशा आ विश्वासक कारणे अहाँ अपन प्रभुमे अहाँ बनल रहब, जाहिमे प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। एहिठाम अहाँ देख सकैत छी कि प्रभु यीशु मसीहमे जँ अहाँ बनल रहब तऽ ओ आशा जे प्रभु यीशु मसीहके लेल अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहके दिससँ मनुख जातिके लेल अछि, ओ अहाँके भेटत। साधु पॉल बड विद्वताक शैली एहिठाम राखैत छथि, अर्थात इस्तेमाल करैत छथि। एहिठाम ओ एहि बातक प्रश्रय दऽ रहल छथि, देखा रहल छथि कि अनुग्रहक कारणे हमरा सब उद्धार पाबैत छी आ ओ अनुग्रह अछि परमेश्वर। ऊँचा उठाओल गेलाक अर्थ अछि प्रार्थनामे जहन हमरा सब प्रभु यीशु मसीहक महिमाके बढ़ाबैत छी तहन एहि बातक हमरा लोकनि बुझि सकैत छी कि जँ हमरा सब परमेश्वरक नामक ऊँच उठायब तहन हमर मित्रवर हमरा सब परमेश्वरक हृदयसँ बुझि जायब आ हमर प्रार्थना हुनका लग जेतनि आ हमरा सब हुनक देशमे निवास करब। एहि बातक साधु पॉल स्पष्ट कऽ दैत छथि। साधु पॉल एहिठाम मनुख जातिके क्षणिक जिंदगीके विषयमे सेहो सिद्धांत दऽ रहल छथिन। ओ बता रहल छथि कि हमरा सभक एहिठामक जिंदगी बड क्षणिक अछि, किएक तऽ कनेक कालक बाद हमरा सब एहि संसारसँ विदा भऽ जायब आ हमरा सब एम्हर ओम्हर जँ करैत अपन जिंदगीके बिता देब तऽ एहिसँ हमरा सभक कोनो फायदा नहि होइत। तहन जे दोसर बात हमरा सभक भेटत ओ थिक आशा। आनंद मनाउ अपन प्रभुक आशामे। ई अछि प्रार्थनाक फायदा, अर्थात आशा अहाँके कहियो कमजोर नहि पड़ऽ देत। अर्थात प्रभुमे जँ अहाँ आसरा लगौने छी तऽ अहाँके आसरा कहियो कमजोर नहि होइत। साधु पॉल एहिठाम एकटा जवान प्रचारकक बताबैत छथि जे अहाँ आशामे लागल रहू। ओ युवा प्रचारकक नाम तिमुथियुस रहनि। ओ धन्य आशाक कथाके एहिठाम बता रहल छथि। हम ओहि धन्य आशाक अर्थात अपन महान परमेश्वरक और अपन उद्धारकर्ता परमेश्वर यीशु मसीहके महिमामे प्रकट होयबाक दिन धरि प्रतीक्षा करैत रहब। एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि। हमर भाइ बहिन, हुनका ई आशा रहनि कि हम धन्य आशाके साथ प्रभु यीशु मसीहके महिमामे ओहि दिन धरि बाट जोहैत रहब जाहि दिन धरि प्रभु यीशु मसीह एहि संसारमे दोसर बेर प्रकट नहि भऽ जेताह। एहिठाम साधु पॉल अनंत जिंदगी के बात करैत छथिन, अर्थात ओहि सत्यापित भावनाके सेहो अभिव्यक्त कऽ रहल छथिन जाहि भावनाके अभिव्यक्ति एहिठाम साधु पॉल अपन पोथीके माध्यमसँ अहाँके लेल बा हमरा लेल कऽ रहल छथि। जँ अहाँ अपनाके यीशुके धियापुता बुझैत छी तऽ ई बात अहूँ कऽ सकैत छी। हमर भाय बहिन, बड स्पष्ट भऽ जाइत अछि कि जहूँ अहाँ स्वयंके यीशु मसीहके धियापुता बुझैत छी तऽ ई बात स्वयं स्पष्ट कऽ सकैत छी बा एहि बातक अहूँ अपना जिंदगीमे कऽ सकैत छी। दुःखमे धीरज। प्रार्थनाके बाद हमरा लोकनि एकटा बातक आओर प्राप्ति करैत छी, ओ कथा अछि, ओ बात अछि दुःखमे धीरज। आब साधु पॉल दुःखक कालमे महान धीरजक कथा कऽ रहल छथि। मात्र यैह नहि, मुदा हम दुःखोक कालमे घमण्ड करी ई जानि कऽ जे दुःखमे धीरज आ धीरजसँ नीक निकलनाइ आ तकरामे खरा निकलनाइ आशा उत्पन्न होइत अछि। एहिसँ की होइत अछि कि हमरा सभक जिंदगीमे खरा निकललासँ आशा उत्पन्न होइत अछि। एहि बातक अहाँ 3 पद आ 4 पदमे पढ़ि सकैत छी। आब साधु पाल ओहि दुःखक विषयमे बताबैत छथि जाहि दुःखमे रहि कऽ हमरा सब आशाके साथ प्रभु यीशु मसीहके संगे जिंदगी बिता रहल छी आ वएह जहन हमरा सब खराईके साथ जिंदगी बितायब तऽ आशा उत्पन्न होइत आ एहि आशामे कोनो लज्जाके बात उत्पन्न हमरा सभक लेल नहि होइत। दोसर शब्दमे दुःखक कालमे अहाँके आनन्द मनेबाक अछि, अर्थात जहन अहाँ दुःखमे रहैत छी तऽ दुःखोके कालमे अहाँ आनन्द मनाउ। ई परमेश्वरक भक्तक लेल आज्ञा अछि। अर्थात दुःख धीरजके उत्पन्न करैत अछि आ आनन्द तकरा बाद आबैत अछि आ तकरा बाद आशा आबैत अछि। अब तऽ अहाँ बुझि गेल होबैक कि प्रभुमे अहाँके महिमा भेटत, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम करैत छथि। एहि बातक एहिठाम एक बेर आर स्पष्टीकरण साधु पॉल कऽ रहल छथिन। 5म बात जे भेटत ओ थिक परमेश्वरक प्रेम। आशासँ लज्जा नहि होइत अछि, किएक तऽ जे पवित्र आत्मा हमरा देवल गेल अछि हुनका द्वारा परमेश्वरक प्रेम हमरा मनमे उडेलल गेल अछि। एहि बातक 5म पदमे हमरा लोकनि एहिठाम देख सकैत छी। एहि पदक अहूँ हमरा सङ्गे अहूँ एक बेर देखियौक। आशासँ लज्जा नहि होइत अछि, किएक तऽ जे पवित्र आत्मा हमरा सभक देवल गेल अछि हुनका द्वारा परमेश्वरक प्रेम हमरा मनमे उड़ेल गेल अछि। परमेश्वरक प्रेम अहाँक मनमे कहियो लज्जा उत्पन्न नहि करत बा एहिसँ कहियो अहाँक मनमे लज्जा सेहो नहि होइत, किएक तऽ परमेश्वरसँ जहन अहाँ प्रेम करैत छी तहन लज्जाके कोनो बात नहि अछि। हमर भाय बहिन, लज्जा कतऽ आबत जहन हमरा सब परमेश्वरसँ प्रेम करनाइ छोड़ि देबनि। प्रभुके प्रेम जहन अहाँके मनमे अहाँके हृदयमे उड़ेलल गेल अछि तऽ लज्जा किएक होइत? यैह अछि परमेश्वरक बातक बुझनाइ आ तकर स्पष्टीकरण करनाइ आ तकरा अपना हृदयमे रखनाइ। जे प्रभुके संग अछि हुनका एहि बातक बुझैमे बहुत समय नहि लागैत छनि, मुदा जे केओ नहि छथि हुनका कनिक टाइम तऽ लागतनि, एहिमे संदेह नहि, मुदा ओ सेहो बुझि जेताह। यैह बात छोट छोट अछि मुदा खूब पैघ अछि। एहि बातसँ हमरा लोकनि बहुत किछु सीख रहल छी। तकरा बाद पवित्र आत्मा। एहिठाम पहिल बेर प्रेरितक मंडलीमे पवित्र आत्माक विचारक बतायल गेल अछि। अर्थात कलीसियाके ऊपर पवित्र आत्माक अभिषेक बड आवश्यक बा जरूरी सेहो अछि। तहन अहाँ पवित्र आत्माक सहायतामे ओहि कथाके देख सकैत छी जाहि बातक एहिठाम हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहक वाणीमे देखलहुँ हेँ। हमर भाय बहिन, किएक तऽ जहन एहि संसारसँ प्रभु यीशु मसीह विदा हुअ लागलखिन ओ कहलनि कि हम अपन शान्ति दऽ कऽ जा रहल छी, किएक तऽ एहन शान्ति जे शान्ति मनुख जाति अहाँके कहियो नहि दऽ सकैत छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि बातक सेहो बता देलखिन कि ओ के थिकाह, अर्थात हुनका सभक लेल एकटा सहायक पठा रहल छथि, हुनक नाम पवित्र आत्मा छनि। एहि बातक लेल तऽ बड निश्चित रहू जे परमेश्वरक प्रेम अहाँके हृदयमे सही रीतिसँ जँ बसल अछि तऽ प्रभुसँ केओ अहाँके वंचित वा अलग नहि कऽ सकैत छथि। ईश्वरत्वक खोज करबाक भावना आ तकरा अनुसरण करना, ई दोनो बातक सिखनाइ बड़ जरूरी अछि। कनि ध्यान दियौक, साधु पॉल कोनाक परमेश्वरक प्रेमक अभिव्यक्ति करैत छथि, एहि बातक उत्तर अहाँ स्वयंमे खोजि कऽ देख सकैत छी। एहिठाम जे पद ओ लिखने छथि ओहि पदमे एहि बातक बतायल गेल अछि कि परमेश्वरक प्रेम कहियो अहाँके दुःखक दिस नहि लऽ जायत। जँ अहाँ दुःखोमे पड़ल छी, मान लियौ सांसारिक रूपे, दैहिक रूपे, तहन अहाँ दुःखोक कालमे महाशान्तिके अनुभव कऽ सकैत छी। यैह अछि परमेश्वरक प्रेम आ तकर भेद। प्रेमक अपना जिनगीमे खूब परिमितिसँ बढ़ऽ दियौक, तकरा अहाँ नहि रोकियौक। यैह बात साधु पॉल एहिठाम बता रहल छथि। कतेक प्रेम ओ अहाँसँ करैत छथि तकरो विषयमे एहिठाम ओ अभिव्यक्ति कयने छथिन। आब अपन पवित्र आत्माके बुझा कऽ, अपन पवित्र आत्माक पाठक लोकके सिखा कऽ आ हुनका सहायक बना कऽ अपना जिनगीके आगाँ लऽ जाउ, यैह बात साधु पॉल हमरा सब गोटेके आजुक दिन सिखा रहल छथि। पद 6 के दिस जँ अहाँ देखबै तऽ एहिठाम एहि बातक खूब स्पष्टताक साथ अभिव्यक्त कयल गेल अछि। जहन हम निर्बले छलहुँ हेँ तहन मसीह ठीक समय पर भक्तिहीन लोकक लेल मोलाह। एहि बातक अहाँ खूब ध्यान दऽ कऽ सुनियौ हमरा संगे। हम अहाँक लेल एक बेर आओर एहि पदक पढ़ि रहल छी। जहन हम निर्बले छलहुँ हेँ तहन मसीह ठीक समय पर भक्तिहीन लोकक लेल मोलाह। परमेश्वर हमरा सभक लेल अपन प्राणक देलखिन। हमरा सभक लेल, किएक तऽ ओहि कालमे हमरा सब गोटे भक्तिहीन लोक छलहुँ हेँ, मुदा एहिक बादो ओ हमरा सभक ऊपर दया करलखिन आ हमरा सभक लेल अपन प्राण दऽ देलखिन ठीक ओही कालमे आबि कऽ। कारणे हमरा सब खराब छलहुँ हेँ, हमरा सब पाप कयने छलहुँ हेँ आ परमेश्वरक नजरिमे खसल छलहुँ हेँ। अर्थात यीशु मसीह अपन प्राण आ ईश्वरवादी लोकक लेल दऽ देलखिन, जाहिमे प्रभुक महिमा अभिव्यक्त हुएक, अर्थात प्रभु यीशु मसीहके प्रेम अभिव्यक्त हुएक कि मनुख जातिक लेल ओ अपन प्राणक दऽ देलखिन। लूकाक रचल सुसमाचार तकर 23 अध्याय आ तकर 34 पदमे एहि बातक आओर स्पष्टतासँ बतायल गेल अछि कि ओ मनुख जातिसँ कतेक प्रेम राखैत छथि। हमरा लोकनि एहि कथाके जानैत छी, बहुत बेर सुनने छी। एक बेर आओर हम अहाँके स्मरण दिया रहलहुँ हेँ। जहन प्रभु यीशु मसीह सूली पर चढ़ावल गेल छलाह, जे केओ हुनका सूली पर चढ़ौने छलखिन हुनका सभक ओ श्राप नहि देलखिन, मुदा हुनका सभक लेल पिता परमेश्वरसँ प्रार्थना करलखिन आ कहलखिन कि हे प्रभु, हिनका माफ कऽ दियौक, किएक तऽ ई सब नहि जानैत छथि कि के छथि वा ई सब की कऽ रहल छथि। एहि बातक 34 पदमे बड्ड स्पष्टताक साथ बतायल गेल अछि। ओहिठाम एहि तरह लिखल गेल अछि, हे पिता, हिनका सभक क्षमा कऽ दियौक, किएक तऽ ई सब नहि जानैत छथि कि ई सब की कऽ रहल छथि। ई महान क्षमाक पद पवित्र पोथीमे हमरा लोकनि देखैत छी। लूकाक रचल सुसमाचार तकर 23 अध्याय आ तकर 34 पदमे अब गुणताक साथ एहि बातक अभिव्यक्तिकरण एहिठाम होइत अछि। परमेश्वर अपन प्रेमक अहाँक लेल देखौने छथि। परमेश्वर ओहि प्रेमक अपन एकलौता पुतक लऽ कऽ देखौने छथि जे अपन प्राण सूली पर चढ़ि कऽ दऽ देलनि आ एहि संसारमे अपना लेल ओ किछु नहि छोड़लखिन, अर्थात जे हुनका सर्वप्रिय रहनि तकरो ओ दऽ देलखिन, अर्थात यीशु मसीहके। किएक तऽ पवित्र पोथीमे एहि बातक बतायल गेल अछि कि पिता अपन सर्वप्रिय पुतके एहि संसारमे दऽ देलखिन जाहिसँ मनुख जातिके उद्धार हुएक। पद 7 मे एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि, केओ धर्मी लोकक लेल मरैक ई तऽ दुर्लभ कथा अछि। भऽ सकै जे केओ नीक लोकक लेल मुएके कोशिश करैक। हमर भाइ बहिन, एहिठाम बड्ड विचित्र बातक बतायल गेल अछि कि एहि संसारमे एहन लोक भऽ सकैत अछि कि जँ अहाँ नीक काज करैत छी तऽ भऽ सकैछ कि केओ अहाँके लेल जानो देबाक लेल तैयार भऽ जेताह, मुदा जहन अहाँ खराब काज कऽ रहल छी तऽ अहाँके लेल के जान देबाक लेल तैयार होइत। ई एकदम मानसिकताके प्रतिकूल बात देखैत छी। मुदा प्रभु यीशु मसीह एहि बातक सत्यापित कऽ देलनि कि जे केओ पापी छथि हम हुनके लेल अपन प्राणक दऽ रहल छी जाहिसँ हुनक उद्धार होइन। हमर मित्रवर, हमर भाइ बहिन, एहिसँ बेसी आओर बढ़ि कऽ अहाँसँ प्रेम के करताह? जँ एहि प्रेमक अहाँ अखन धरि नहि बुझलहुँ हेँ तहन कोना कऽ अहाँ परमेश्वरक महिमामे रहि सकैत छी? की अहाँ विश्वास करैत छी जे केओ नीक लोकक लेल प्राण दऽ सकैत छथि? भऽ सकैछ, मुदा ई बात कहियो सम्भव नहि अछि कि प्राण केओ दऽ देक एहन बातक लेल, एहन काजक लेल जे मनुख पापी छथि। ई सम्भव नहि लागैत अछि, मुदा प्रभु यीशु मसीह एहि सम्भव बातक सम्भव कऽ देलनि, अर्थात जे असम्भव छलैक तकरा ओ सम्भव कऽ देलखिन। केओ अहाँक लेल प्राण देक, ई कतेक नीक बात अछि। हमर भाइ बहिन, प्रभु यीशु मसीह अहाँक लेल प्राण देलनि, हमरा लेल प्राण देलनि, जाहिसँ अहाँक उद्धार हुएक, हमर उद्धार हुएक। प्रभु चाहैत छथि कि ओ शान्तिके सोता छथि। जहन शान्तिक सोताके जन्म अहाँक जिनगीमे भऽ जायत तऽ आनन्द स्वयं अहाँक जिनगीमे भरपूरीके साथ आबि कऽ ठाढ़ भऽ जायत। एहि बातक अहाँ खूब निश्चित रूपेँ आजुक दिन सीख लिअ आ तकरा जानि सेहो लिअ। जाबे धरि अहाँक जिनगीमे शान्ति नहि आबत ताबे धरि कहियो आनन्द अहाँक जिनगीमे उत्पन्न नहि होइत। मुदा परमेश्वर हमरा ऊपर अपन प्रेम एहि तरह प्रकट करैत छथि, जहिया हम पापिये छलहुँ हेँ तहिया मसीह हमरा लेल मुअलाह। एहि बातक 8 पदमे बतायल गेल अछि। मुदा परमेश्वर हमरा ऊपर अपन प्रेम एहि तरह प्रकट करैत छथि, जहिया हम पापिये छलहुँ हेँ तहिया मसीह हमरा लेल मुअलाह। एहि बातक हमरा लोकनि 8 पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ बड्ड बढ़िआँ, नहि अछि तऽ अहाँ ध्यान दऽ कऽ सुनि रहल छी। ओ अहाँक लेल बा हमरा लेल अपन प्राण देलनि, जाहिसँ हमरा सभक लेल उद्धारक बाट खुजि कऽ आबैक, जे बाट बन्द कयल गेल रहैक बा बन्द भऽ गेल रहैक। एहिठाम अधिकार मसीहके छोड़ि कऽ आर केकरो लग नहि छनि, अर्थात उद्धारक बाटक खोजैके अधिकार आर केकरो नहि भेटल छनि प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ। वएह बाट अर्थात उद्धारक बाट जे बन्द भऽ गेल छलैक तकरा यीशुके छोड़ि कऽ आ दोसर केओ खोलि नहि सकैत छथि। एहि बातक एहिठाम साधु पॉल बड स्पष्टताक साथ बता रहल छथि। तऽ ओहि बाटक ओ कोना खोललखिन? तऽ अपन प्राण दऽ कऽ। मुदा परमेश्वर हमरा ऊपर अपन प्रेम एहि तरह प्रकट करैत छथि, जहिया हम पापिये छलहुँ हेँ तहिया मसीह हमरा लेल मुअलाह। एहि बातक ओ 8 पदमे बताबैत छथि। हमर भाइ बहिन, अनुग्रहक साथ जँ अहाँ प्रभुक संगे लागल छी, जँ अहाँ अपन खूब समर्पणक जिनगीक साथ मसीहमे छी, तऽ ई बात अहूँक लेल सम्भव भऽ सकैछ। ओ हमरा सभक अपन अनुग्रहक कारणे बचाबैत छथि। हमरा सभक कारण प्रभु यीशु मसीहके जान देबऽ पड़लनि, कारणे जे बात सम्भव एना नहि भऽ सकैत रहैक ओ प्राण दऽ कऽ सम्भव कऽ देलनि। ओ अहाँके बचा सकैत छथि, अहाँके बचाबैत छथि, अर्थात ओ सामर्थ्य हुनकामे छनि। अर्थात तकरा बाद दुःखसँ हमरा सब गोटेके छुटकारा भऽ जाइत अछि, अर्थात दुःखसँ छुटकारा। एहि बातक उत्तर एहिठाम अहाँ 9 पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खूब गंभीरताक साथ ओहि पदक ऊपर ध्यान दऽ सकैत छी आ तकर मनन सेहो कऽ सकैत छी। मनन करियौक, यैह अछि परमेश्वरक महिमा आ तकर बुझनाइ। हमर भाइ बहिन, परमेश्वरक महिमाक बुझनाइ आ परमेश्वरक बुझनाइ दोनो एक्के बात अछि। मुदा हमरा लोकनि मनुख छी, हमरा सभक ज्ञान ओतेक नहि अछि, तैं हमरा सब परमेश्वरक पोथीके पढ़ि कऽ परमेश्वरक बुझि सकैत छी। आराधनाक साथ, प्रार्थनाक साथ जँ प्रभुक सन्मुखमे आयब तऽ ई बात सम्भव भऽ सकैत अछि। जहन हम मसीहक शोणितक कारणे धर्मी ठहरावल गेलहुँ हेँ, तहन हुनका द्वारा परमेश्वरक क्रोधसँ किएक नहि बचब? ई बातक साधु पॉल बड्ड स्पष्टताक साथ एहिठाम कहैत छथिन। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तँ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, जेना लिखैत रहैत छी, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह सैत घड़ी अहाँ सभक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।